जाइ छियै, बेटीके बियाह करबै, लड़का पसन्द हेतै तऽ बस बियाह करा देबै। लगे जाही सार के बियाह न सार के लिए तैयार भ जेतै चिकन जका तो लड़की देखे ला आबो लड़की वाला। तैयार तऽ ठीक हो। हां, जो सार लड़की देखे ला यो समझी आओ लड़ा बैठू लड़ा पा। ए समधी जी, नमस्कार नमस्कार। लड़ा से खुश रहू। ए लौड़ा से ही खुश रहू। लड़ा सा कहिएगा। नहीं नहीं, रास्ता दे गेली देखली तऽ आगा गड्ढा छलै, वएह में गेली छी। ये लड़ा नहीं खनी खनी। हाँ, लो। आ, ठीक है ना? ए तऽ और सब ठीक छै, अपन कहियो हाल समाचार। हम ठीक है छै। ठीक छै ना? तू बजा दै छी छोड़ा के। हाँ हाँ, बजाओ। देख ले अपन। हाँ, देख लेबै। आइ कहै की कहै छी, चारिटा बेटी कुमार छै हमरो यार, की करू हम? आब माथा पर बोझ है तऽ की करबै, एगो तऽ निकाले पड़तै। हां हां। आब हम छोड़ा के बजा छी। ठीक छै, बजाओ जल्दी। साल समझी तऽ बल छै ने के आबै छै तऽ जेन में बोल छै। समझी जी आबे है लड़का। हाँ हाँ हाँ, आबै जल्दी, देख लेबै। देखने छियै। हाँ, बुझै छियै यौ, अहाँ की बात करै छी समझी, आबै जल्दी देख लेबै। आबू आबू। आबि गेल जो जे ले ला समझी जी, ई लौड़ा कोला पी लियो। ओहो, एहिमे लोला दारू तोला है। छै स्प्राइट। सा गोर लागे ने दिमाग के दे। तू दिन मच्छा। अरे चुप रहू बेटा जी, चुप रहू। पी लियो पहिले। पी ले तू। हां, पीऊ। ई लौला कोला छै। आ सा तू चुप ना। एहिमे की चीज छै ई समझी दारू जी? है समझी जी। ए दारू है तऽ दुनू समझी जी एतबा जे पियब हमरा तऽ। लौला छै। फिर ए ससुर हो सार, गोर लागी ने। आन बोला। लड़का देख के पसंद। हम गामे पर से लगा के आया है। बोली है वो बच्चा भी। हां, बच्चे हैं ना। तऽ अहाँ की सब करऽ चाहै छी अगला बारे में? पूछियो बताउ ना हमरा। एकरा। अहाँ कमा में पलै छियै? हम पुछली अहाँ से कते क्लास में पलै छियै? 5 लाख में। 5 लाख। आ टी टी चलै छियै और? हम भैटी तो लाने छियै। और? आ बाइनो। और काम करे। सबटा काम चलै ना समझी जी, तऽ बाद आप आ अहाँ गोलो तापे छै गोलो। आप समझी जी, अहाँ की तरह समझी जी चावल की तरह चाहै छी? तऽ आब बेटा तऽ हमरा पसन्द भऽ गेल अहाँके। पसंद भऽ गेल ना? तऽ जो बुआ जो, सार के गोर लागि ले। गैर मानै छी चाचा। अरे चुप रहू, अरे केहन नालायक ए बेटा अहाँके। टटिया धिया ओ पुता है, नहि बुझि बुझै देलियै छै। बुझि देलियै, ठीक छै। हाँ, तऽ कहियो आब। तऽ आप की कहऽ चाहै छी? अहाँ दहेज में टी टी लय चाहै छियै बादू हमरा सब तऽ देखे लेलियै, लड़का भैंस चराबै, एगो भैंसी दऽ दियौ। हाँ हाँ। एगो अथी घड़ी दऽ दियौ। हाँ। उ घड़ी ने रेडी दऽ दियौ। हाँ। रेडी बाद में भरि दिन सुनते, 2 घंटा भैंसी चरबै, पूरा खेत पर दै छै सबटा अपने ही के। हाँ। बुझलियै ने? हाँ। हाँ, तऽ ई पी नहि पीबै? हाँ, तऽ पीबै किया ने? अभी रहतू ने। पी पैक लिअ। बनबै छी हम, अहूँ पीबै ने समझी जी? पीबे करबै हाँ ने। तऽ ठीक छै, एक पैक हमहूँ मारि लै छी, एकटा पैक अहूँ मारू, ठीक है? ताहिके बाद मूड बनल जेतै, ठीक मूड है? बनल जेतै। ठीक है। पियौ अहाँ। आ बहुत हार्ड है यौ समझी जी, हार्ड है बहुत, की कहै छी हार्ड है। चलू समझी, छोड़ा आबै छै अहाँके। ठीक छै। देखिएगा। कोइ गेल नहि ने मारलक रास्ता में?